नमस्कार, प्रणाम। हम छी विकास झा और फेर अपन कार्यक्रम हमर फैन हमर जान में अपन एकटा नव प्रशंसक संगे उपस्थित छी। आइ के जे हमर अतिथि छथि ओ छथि हिना झा जी। हिना जी नमस्कार। अच्छा हिना जी, अहाँ कतऽसँ एलियै? हम आर के पुरम दिल्ली से एलहुँ। जेनाकि एखन अहाँ सबके बुझल अइ जे हम एखन जे हमर दिल्लीमे रहऽवला मित्र सब छथि, प्रशंसक सब छथि, हुनकासँ बातचीत करै छी। तऽ हिना जी आइ आर के पुरम दिल्लीसँ एली है। अच्छा हिना जी, अहाँ मूल रूपसँ कतऽके रहऽवला छी? एक बेर कनि परिचय दियौ सब गोटेके। हमर नाम अछि हिना झा, हम मधुबनीसँ छी। जितवारपुर हमर सासुर अछि, नागदा बलेन हमर घर अछि। नागदा बलेन घर अइ। हँ। अच्छा, आओर दिल्लीमे कते दिनसँ रहै छियै? दिल्लीमे हमरा 24 साल भऽ गेल। 24 साल भऽ गेल। हिना जी, हमरा बहुत नीक लागैए जखन खास कऽ कोनो महिला हमरा गीतके पसन्द करै छथि, कियाकि हमर जे इमेज अइ ओ अइ जे मने धूम धड़ाकावला गीत सब गबै छियै, स्टेजो पर कनि हमर परफॉर्मेंस ओहने रहैए। तऽ अहाँके कहिया लागल जे विकास झा एकटा मैथिल कलाकार के कोन चीजसँ अहाँ प्रभावित भेलियै जे हमर अहाँ प्रशंसक बनलहुँ? कहिया सँ अहाँके एहन लागल? नहि, अहाँके तऽ हम 2-3 साल पहिलेसँ भगवतीके गीत सुनै छलहुँ हेँ। बहुत बढ़िआँ लागल अहाँके गीत सब। हमेशा एखनो सुनि रहल छी। हँ हँ आओर बहुत बढ़िआँ बढ़िआँ गाना सब, स्टेजोके प्रोग्राम सब अहाँ जेना डालैत रहै छी, से सब हम यूट्यूब देखैत चैनल रहै पर, छी। हँ। देखैत रहै छी आओर बहुत बढ़िआँ मतलब लागल जे अहाँके गाना सब बहुत नीक अछि। अच्छा हिना जी, अहाँके फर्स्ट मैथिली सॉन्ग जे अहाँ सुनने होइ अपना लाइफमे, बचपन तऽ अहूँके गामेमे बीतल हैत, तऽ फर्स्ट मैथिली सॉन्ग जे अहाँके कानमे गेल छलै ओ कोन छलै? भगवतीके गीत रहै अहाँके। नहि, हम अपन नहि बात कर रहल छी, कोनो मने अहाँके जन्म गाँवमे भेल हैत, फेर स्कूलमे पढ़ने हेबै, फेर आगाँ शिक्षा लेने हेबै, तऽ जे पहिल जे पहिल मैथिली गीत कोन सुनलियै, कोनो किनको गेल? नहि, सबसँ पहिले तऽ इएह जगदम्ब अवलम्ब हमर सबके मुँहसँ, हमरो सबके अबैया ओना ई गीत। हँ, ई गीत बहुत पुरान छै। बहुत पुरान गीत छै आओर बहुत छै एहन भगवती गीत जे मैथिलीमे। मने अहाँ सबके दौरमे एल्बम वगैरह तऽ स्टार्ट भऽ गेल रहै। जेना ओहि टाइममे ज्ञानेश्वर दुबे जीके टनाटन घंटी बाजे, दुमकामे झुमका हेरौलनि हेमकान्त जीके, तऽ ई गीत सब। अच्छा, अहाँके शिक्षा दीक्षा कतऽसँ, शुरुआती शिक्षा दीक्षा? गाँवसँ भेलै, लोहा स्कूलसँ पढ़ने छी हम। लोहा तऽ हाई स्कूलमे हाई पढ़ स्कूलमे पढ़ने छी। शुरू प्राथमिक? प्राथमिक अपना गाँवसँ, बलैनसँ। बलैनमे, ई नागदहके बगलमे छै ने? हँ। लोहा कपसिया होइत रास्ता गेलैए। हमहूँ अहाँके पड़ोसी छी, हमर सिमरी घर अइ। हँ, पता अछि। तऽ हिना जी, अहाँ दिल्लीमे रहै छी, बहुत दिनसँ रहै छी, तऽ गाँवसँ कतेक लगाव अइ अहाँके? बहुत। गाँवके एखनो हमसब जा रहल छी, गाँवके बहुत हर चीज जे एतऽ नहि भेट रहल अछि, ओहि सब सोचै छी जे एहन केओ अपना सबके दिसके भेटए जाहिसँ बात करी, अथी करी। गाँवके जे मिथिलाके अपना सबके अछि जे एखन एखनो दिल्लीमे नहि भऽ मतलब भेट रहल अछि ओ चीज सब। अच्छा, जो गाँवमे जे बचपन बीतल अइ ओ कते मिस करै छियै? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा नहि, चूँकि हमहूँ गाँवमे रहल छी, तऽ ओहि समयके कोनो एहन चीज जे अहाँके मने बेर बेर याद अबैत हुए आर अहाँ चाहैत होइ जे फेरसँ हम ओहि दौरमे जाइ, कोनो एहन चीज? जेना आमक महीनामे आमक गाछी भेल, जेना हमसब भागि जाइ छलहुँ हेँ बचपनमे, जे जेना झूला उला झूलनाइ। और एकटा चीज खेलकूद। और एकटा चीज हमरा तऽ छलै, आब अहाँके होइ छलै कि नहि, अपना गाछसँ बेसी दोसरके गाछके आम। बिल्कुल। ई अहूँके होइ छलै? बिल्कुल, एखनो होइए, एखनो गाँव जाइ छी तऽ। मने अपना गाछमे होइ छलै जे आम खसतै तहन हम अपन उठायब, उठा लेकिन दोसर गाछक लऽ तोड़ि कऽ ली। भागि जाइ। तोड़ि ली। आर बिहाड़ि जखन अबै छलै तहन बोरा लऽ कऽ भागै छलियै? भागै छलियै। हँ। अच्छा, कहियो एहन भेलै जे मने बोरा लऽ कऽ भगलहुँ आ माथ पर कोनो आम खसल? नहि भेल अछि। नहि, चलू, असल मे आम बहुत चोरी केने छी, तोड़ि तोड़ि कऽ। खूब चोरी केने छी। तऽ आममे कोन आम बेसी पसन्द छलै अहाँके? कृष्णभोग आर बम्बई। कृष्णभोग मीठ होइ छै, आ बम्बई शुरुएमे अबै छलै। शुरुएमे अबै छलै। अच्छा अच्छा, मैथिली जे गीत संगीत छै ओहिमे अहाँ कई तरहक गीत बेसी पसन्द करै छियै? हमरा भगवती गीत बहुत बढ़िआँ लागल, लोकगीत भी अहाँके बहुत बढ़िआँ अछि। आर जे फिलहालमे एखन जे अहाँके गीत निकलल छल तऽ हमेशा हम एखनो सुनि रहल छी। जे ई वला एखन गाना निकलल है, कोना के छोड़ि देला गाम रे बौआ, हमरा बनेला तुहान। वाह वाह, ई गीत हमरा बहुत बढ़िआँ लागल अहाँके, आर हमेशा एखनो सुनियो रहल छी। और एकर पार्ट 2 हम सेहो निकलली, छोड़ि देला गाम पार्ट 2, ओहो सुनबै, ओ हमरा चैनल पर छै। और ई गीत देखियौ, हमरो लाइफमे ई गीतक बहुत योगदान छै। हम बहुत तरहक गीत सब गेलहुँ। लेकिन ई गीत जहियासँ आयल तऽ हमरा एकटा पहचान भेटल जे विकास झा लोकके इमोशनके सेहो छू सकै छै। तऽ हमरा बहुत नीक लागल जे अहाँके ई गीत सब सेहो नीक मने नीक लागल। तऽ दिल्लीमे परिवार सङ्गे रहै छी? परिवारमे के सब छथि अहाँके? बस 3टा बच्चा अपने खुद रहै छै। अच्छा। बाकी परिवार बहुत बड़का अछि, सब आसपास मे रहै छै। बौआ सब, बौआ सब की करैया अहाँके? बड़की बेटी तऽ हमर एम ए कऽ रहल अछि लेडी श्री राम कॉलेज सँ। वाह। आ छोटकी बेटी फर्स्ट ईयर मे जी एस मेडिकल कॉलेज सँ, आ बेटा 12वीं कऽ रहल अछि। वाह वाह वाह, बहुत नीक लागल छै अहाँ के धिया। बड़की बेटी हमर योगा में नेशनल तक खेल। अच्छा, आ एकटा चीज आर, जे सब बच्चा सब मैथिली बजैया? हाँ, सब बजैया मैथिली, लेकिन पूरा मतलब बाजैया तऽ घर में, लेकिन ककरो से बाजऽ में कनि धुक चुक भऽ जाइ छै, मतलब ओते साफ नहि बाजल होइ छै, लेकिन बजैया बढ़िआँ जकाँ मैथिली बजैया। नहि, चलू ई नीक बात छै। देखियौ, हम अपन हर एपिसोडमे एहि बात पर विशेष ध्यान दै छियै, कियाकि ई देखियौ एकटा बहुत पैघ समस्या छै मिथिलामे। चलू दहेज समस्या छै, मिथिलाके लिपि विलुप्त भेल जाइ छै ओहो समस्या छै, लेकिन एकटा सबसँ बेसी समस्या ई छै जे मैथिली भाषा अगर बच्चा नहि बजतै तऽ फेर हमरा अहाँ एज नहि, ग्रुप के जे मैथिली लोक तऽ छथि। बच्चा के मतलब अबैया, ई बात नहि छै नहि अबै छै बाजऽ, लेकिन बजैत बजैत ओकरा मतलब हिंदी मे बात करऽ लगै छै। अच्छा। से बात छै। गाम घरमे जखन शादी विवाह सब होइ छै या कोनो आयोजन होइ छै तऽ ओहिमे महिला सब गीत गबै छथिन, तऽ अहाँ गबै छलहुँ की? हँ, गबै छलहुँ, दहेज प्रथा पर मे ज्यादा गीत गबै छलहुँ। तऽ हमर जतेक मने अतिथि अबै छथि हुनकासँ हम एकटा गीत जरूर सुनै छियै, चाहे ओ जेहने गबथि। तऽ एकटा गीत अहाँ अहाँ नीक गायब। आओर देखियौ, जखन पारम्परिक गीतके बात अबै छै ने, अपन लोकगीतक बात अबै छै, तऽ ओतऽ ओ एकटा अलग चीज छै। ओकरा अहाँ क्लासिकल या एकटा सीखल आर्टिस्टसँ नहि जोड़ियौ, ओ एकटा अलग विधा छै। तऽ हम चाहै एकटा कोनो गीत हमरा सुनाउ। हम हमरा नहि, हमरा जे हमर चैनलके दर्शक छै। गाबऽ तऽ नहि अबैया हमरा। तऽ जहिना गबै सुनाउ ने एकटा। सब गोटे कनि कनि सोचियौ अपने कोना मिथिला सुधरतै। सब गोटे कनि कनि सोचियौ अपने कोना मिथिला सुधरतै। बीचे चौराहा पर गप्पे लड़बै छी, बेटी बला सबके गर्दन कटै छी। तिलक के रुपैआसँ चूल्ही के जारनि कतेक दिन चलतै। सब गोटे कनि कनि सोचियौ अपने कोना मिथिला सुधरतै। बहुत सुन्दर। चलू हिना जी, एक बेर अहाँके फेरसँ हम पाछा लऽ जाइ छी। स्कूलमे शनि दिनके होइ छलै गीतक कार्यक्रम, तऽ ओहिमे अहाँ देशभक्ति गीत गबै छलहुँ? निश्चित गबिते हैब, हमहूँ गबै छलहुँ हेँ। आ हमरा ओतहिसँ, ओतहि जखन गबै छलहुँ ताली बजै छलै, तऽ ओतहिसँ हमरा भेल जे हमरा कलाकार बनऽके। तऽ अहाँके कहियो एहन भेल? गेने छी, लेकिन एखन आब गायल नहि होइया हमरा, गीतो सब बिसरि गेल छियै। विवाह दान भऽ गेल हैत फेर मे? हँ, तऽ हम राष्ट्रीय गान मतलब ई गीत जे छलै अहाँके देशभक्ति गीत गबै छलहुँ। अच्छा, कोनो एहन शिक्षक अहाँके जे जिनकासँ बहुत लगाव हुए, आओर एकटा कोनो एहन शिक्षकके नाम जे जिनकासँ बहुत चिढ़ हुए? हमर तऽ एकटा चिढ़ की कहबनि, लेकिन ओहि टाइममे संस्कृतके एकटा छलखिन मास्टर साहब, ओ बहुत मारै छलखिन संस्कृतसँ हमरा। हमरो सबके मारै छलथिन, लेकिन हमसब दू डरे संस्कृत नहि पढ़ै छलहुँ। हम तऽ संस्कृतके चक्करमे छोड़ि दै छलियै क्लास। चलू, हुनकर नाम नहि लिअ, किया नाम लेबै। कोनो एकटा पसन्दीदा जे अहाँके फेवरेट टीचर छलै? टीचर छलै तऽ हमरा सबके ओना छोटका पंडीजी छलखिन, हमरा सबके बहुत बढ़िआँ छलखिन, लेकिन हमसब मतलब संस्कृत पढ़बै छलखिन हेँ, ओहि दुआरे हमसब मतलब भागल फिरै छलहुँ, लेकिन बहुत नीक छलखिन हेँ, सौराठके छलखिन हेँ। शायद एखनो छथिन ओ, बहुत दिनसँ हुनकासँ तऽ नहि अछि। बाँकी एकटा हमरा सबके जेना हमरा सबके सब्जेक्ट जेना हमसब होम साइंस रखने छलहुँ हेँ, तऽ ओ तिवारी जी छलखिन हेँ, ओहो बहुत गृह विज्ञान। हँ, गृह विज्ञान, तऽ ओहो हमरा सबके पढ़बै छलखिन हेँ, तऽ बहुत नीक टीचर सब तऽ बहुत बढ़िआँ छलथि हेँ सब गोटा। अच्छा, नैहरमे अहाँ कए भाय बहिन छी? कोनो बात नहि। बहुत छियै। नहि, तऽ एहिमे देखियौ तऽ अहाँके हम 7 बहिन छियै। तऽ एहिमे लजाके बात, अहाँके बाबूजी कोनो आइ काल्हिके थोड़े छथिन। हमरा आब हमरा अहाँ जेना अहाँके 3टा बच्चा अइ, हमरा 2टा बच्चा अइ, तऽ एहिमे लजाके ओहि टाइममे तऽ होइते छलै। हमर बाप पप्पा 5 भाय, देखियौ हमरा गिनतियो करऽमे दिक्कत होइए, ततेक छलखिन हेँ। अच्छा, मने 14-15 भाय बहिन छलखिन। तऽ अहाँ कए भाय बहिन छलहुँ? हम 7 बहिन आ 3 भाय, 10 भाय बहिन। मने 7टा देवी और 3 तऽ हमरा सबके भदवा नहि लगै छै ने कतौ। हँ। अच्छा, एहन होइ छै? तऽ सबसँ बेसी अहाँके किनकासँ प्रेम, अपन सब भाय बहिन? हमरा सब भाय बहिनके बराबर, केकरो से ऊपर नीचा नहि। एखनो। वाह। आओर गामक कोनो बात अगर अहाँ शेयर करऽ चाही हमरासँ। असलमे की छै, हम एहि कार्यक्रममे एहि दुआरे नहि करै छी जे हमरा अपन तारीफ करेबाक अइ या ई कोनो हमर एहन नहि अइ। हमरा ई अइ जे हमर जे हमरा सङ्गे जे गप सप करैत हुनका सङ्गे कनि हमरो टाइम पास हुए। असल देखियौ, गामक जखन बात होइ छै ने, आब कोना कऽ छोड़ि देला गाम अहाँ किया नीक लागल? कियाकि अहाँ गामसँ जुड़ल छियै। तऽ गामक कोनो एकटा एहन बात जे अहाँके बहुत नीक लागैत हुए। हमरा गामके सबसँ बढ़िआँ खाना लगैए। हँ, की खानामे की सब? जेना गामक सीजनमे जेना खेसारीके साग भेल। भेटै छै एहूठमा, लेकिन ओहन स्वाद ओ बात नहि छै, मने खेतसँ अपने तोड़ि कऽ। हँ, ओ सब मतलब एखनो जेना एतऽ रहै छै तऽ याद अबैया ओ सब चीज सबके। मड़ुआ रोटी जेना भेल, मछली सब तऽ हमसब तऽ खाइते नहि छी ओना। शाकाहारी छी। हँ, बाँकी जे गाँवके एखनो जे खाना पीना छै से एतऽ कतबो बनाओ रहल छियै, लेकिन ओहि तरीकाके ओ स्वाद नहि अबै छै अखनो। ई बात छै, गामक पानिमे एकटा अलग बात होइ छै। अच्छा, अहाँके गाममे पूजा कोनो होइए? भगवान पूजा, सत्यनारायण भगवान के पूजा होइया, दुर्गा मंदिर छथिन। दुर्गा पूजा नहि, ओ सत्यनारायण भगवान पूजा तऽ आमतौर पर सब घरमे होइ छै। मने एकटा कोनो बड़का मेला वाला पूजा? दुर्गा पूजा अछि हमरा सबके गाँवमे, घरे लगमे बनैया दुर्गा। तऽ ओ कोना मनबै छलियै अहाँ सब? देखियौ, दुर्गा पूजा मने विवाह के बाद हम एके बेर देखने छियै। भऽ गेल हमरो आब 23 साल भऽ गेल देखला। अखन अहाँ छोड़ू, विवाह के बाद तऽ लोक टेंशन मे फँसि जाइ छै। हम टेंशन के पहिले के बात कर रहल छी, धिया पुता मे मने। तहन तऽ बहुत ज्यादा नाच गान जे होइ छलै से सब देखै लेल। हँ, जहिया से मने ओ पुआर से लागऽ लागै छलै मूर्ति मे, तहिये से एकटा अलग। अलग चौड़चन दिन से। जेना चौड़चन होइ छलै ताहि दिन से गणेश जी के अहाँके शुरू भऽ जाइ छलै पूजा। तऽ ओहि दिन से तऽ हमरा सबके अलग उमंग रहै छलै जे दुर्गा पूजा, मतलब नाच गान सब किछु अपने मे हमसब धिया पुता मे सब गोटा अपन अथी करऽ लगै छलहुँ हेँ जे दुर्गा पूजा छै। चलू, बहुत नीक लागल अहाँसँ हिना जी बात कऽ कऽ। आओर सबसँ नीक ई लागल जे अहाँ आइ लगभग 27-28 सालसँ दिल्लीमे रहि रहल छी। 24 साल। 24 साल, अच्छा, 24 सालसँ छी दिल्लीमे। 24 सालसँ दिल्लीमे छी आओर गाँवसँ अहाँके कतेक स्नेह अइ, आओर वएह स्नेह अहाँके हमरासँ जोड़लक, कियाकि कतहु ने कतहु मैथिली गीत सङ्गीत अहाँके नीक लागल। मैथिली गीत तखने आदमीके नीक लगतै जखन ओ मिथिलासँ जुड़ल रहतै। तऽ अहाँ हमर प्रशंसक छी, अहाँ हमर फैन छी, ताहि लए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर आइ एतेक दूर, हमसब अखन उत्तम नगरमे बैसल छी, आर के पुरमसँ अहाँ चलि कऽ एलहुँ हेँ, तऽ हमरा नीक लागि रहल अइ जे एहनो लोकसब छथि जे हमरा मने कखनो कखनो की होइ छै ने जे हम जाहि तरहक गीत गबै छी आओर हमर इमेज जाहि तरहक बना देल गेलै मार्केटमे, तऽ हमरा ई होइत रहै जे नहि, मने हमर सिर्फ ओ आइ काल्हिके जे लड़का सब छै वएह हमरा सुनैए। लेकिन जखन अहाँ एहन श्रोता नहि नहि, बहुत अहाँके गाना एहन छै जे ककरो भयभीत मतलब कऽ सकै छी। हम देखियौ, हम कोशिश इएह राखै छी, अहाँ जखन हमर गीत सङ्गीत सुनबै तऽ हम एक तरफ अगर गुलाबी तोहर गाल गोरिया गबै छियै नया लड़काके लेल, तऽ दोसर तरफ कोना कऽ छोड़ि देलहुँ गाम, तेसर तरफ हमर जे साहित्यसँ जुड़ल व्यक्ति छथि हुनको लेल हमर रहैए जे हम नहि जायब ओ गली बदनाम छै, बहुत तन्नुक बहुत छिछला सन सम्बन्ध जोड़ने छी, सियाराम झा सरस जीके रचना। तऽ हम कोशिश करैत रहै छी। आओर जखन हमर कार्यक्रमके इएह उद्देश्य छलै जे हमर जे प्रशंसक छथि, चाहे ओ कोनो एज ग्रुपके छथि, हुनकासँ बात कऽ कऽ हम ई पता लगाबी जे हमरा ओ किया पसन्द करै छथि। तऽ चलू, अहाँ हमर ओहि पक्षके जे इमोशनल सॉन्ग अइ ओहिसँ प्रभावित भेलहुँ, ई हमरा लेल बहुत नीक बात अइ। आओर अहाँ हमरा कार्यक्रममे एलहुँ ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। सब्सक्राइब करू विजय म्यूजिक वर्क चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।